जे होइ छ। चा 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 चा। अरे ई नहि खाइ छै धिया पुता, जाओ। ना गो, चा चा। हाँ, चौ। अखनी आँच नहि पजारलियै तऽ एकरा लोल में ततारि देबै हम जेना। खेबो नहि करबै, खेबो नहि करबै, हम खेबो नहि करबै। बुद्धि देखू केहन छै। तऽ साँझ छियै, हमरा भूख लागि गेलै ने। मूँगे खेतमे रहियै ने, एके बेर एक मुट्ठी खेलियै, भूख तऽ ने ओहिमे के नहि भए गेल। कनिया भरि दिन एकदम सब मूँग लए बैठल बैठल रौदमे भूख लागि गेल। के एक चूरू पानि पठा देतै आ के एकटा मुट्ठी खाना पठा देतै? कोना गेल? कहै छै कि की भेलै? अखनी तऽ आब दुपहर भए गेलै, बेर उपहर, तऽ खाय लए तऽ नहि नीक लगै छै आ भूख लागि गेल। बूढ़ आदमी आ घरमे किछो खाय लए तऽ नहि छै। ओ अथी नहि, ओ पॉकेट वाला लाबै छल, बनबै छल, ओ कथी कहै छै से जे बना। हमरा बेसी मन पड़ै छै से दिया कहै छथिन। हँ, ओ पाकिट। चौ चौ। वएह बना ने दा। चौ आलू चौ खेतै। आलू धए दिअ, कन्हा प्याज धए दिअ, बड़ी सुअदगर लगै छै, रस रहत इएह सुर। हेतै, हेतै पापा, हम जाइ छियै तब आनै लए बाजार। हँ, जा हे कनिया, बड भूखल लगल छै। हेतै। जा। हम जाइ एक छियै आनै लए। लब जा, पानि पियब हम। जाइ बूढ़ छियै। आदमी नहि सकै बुढ़वा छी। के बड़ काम करै छै, जे जे काम रहै छै से से करि दै छै। की भेलै, एक दिन चौचौए खा लेतै तऽ, एक दिन चौचौ खा लेतै तऽ मन तऽ खुश भए जेतै। काम हमर कते करि दै छै, अरे बाप रे बाप। जाइ छियै हम बाजार चौचौ लए कऽ, तुरन्त से तुरन्त घुरि के एबै। जाइ छियै आब हम चौचौ किनै लए। कोना छौ दोकानदार? दोकानदार कतऽ छौ? कोने गेलियै यौ दोकान वाला? हैया सौंसे 5.5 फीट के मनुष्य खड़ा भेल छै, नहि देखै छियै? ए लिअ, हमरा सामान दिअ तऽ। चौचौ ले लियल छी, चौचौ दिअ। चौचौए टा लेबै? ना, और लेबै। पहिने सामान दिअ ने हमरा पहिने। तऽ लिअ चौचौ। तऽ अहाँ कहना चलू आ हम एतऽ लिखना जेबै। पाँचटा। अहाँके देना जेबै। पाँचटा चौचौ दिअ। हँ, लिअ, हैया चौचौ। हँ, तकर बाद ओ दुईटा ई भुजिया दए दिअ तऽ ई हमरा ई खाय भए जेतै। हँ। एहि भुजिया कथी नाम कहै छै बुझना छै? कथी? चना जोर गरम। ए। खेबै तऽ सब कुछ मे जोरे रहबै। दिअ, दिअ, दिअ। हँ, ई कएटा दए देब? ई दुईटा दिअ। हँ, ई दूटा दए दै छी अहाँके आ तकर बाद ओ रमपम चौ लेबै ने? हँ हँ। ओ कएटा दए देब? ओ पाँचटा। देखियौ, ई तऽ टुटबो नहि करतै, हमरा बुझाइ छै कैंची निकालऽ पड़त। कहिया से दोकान करै छियै से नहि टूटैया? दोकान 8 बरस से करै छियै, लवका दोकानदार नहि छियै एखन। पहुँचो दिअ जल्दी। बाप रे, हमर बुढ़वा एहन रौद मिलल छै, भुखाल छै सोझे। ए, बुढ़वा यहाँ अगर भुखाल रहत ने, बुढ़वा यहाँ के बड़ी कहै छै कनिया कोमल। हमरा भूख लगल छै, कामो बहुत करै छै ने। यऽ, 3 2 5। हँ, पाँचटा भए गेल। एकटा प्लास्टिक दिअ। हँ। आ हिसाब करू। प्लास्टिक दए दै छी, टेंशन नहि लिअ। कते काम करै छै हमर बुढ़वा, एक दिन चौचुए मांगलकै खेला तऽ की भए जेतै? नहि नहि, काम करै छै तऽ दए दियौ। हँ, लिअ कनि साउंड। केहन अहूँ दोकान? मारि, अरे अहूँ मारि लिअ ने कनि। केहन दोकान वाला छै? दोकान एलियै तऽ अपनो मारै छै सेंठा, हमरो मरबाबै छै सेंठा। तब ने भेलै, अहाँ प्रचार करबै करबै कतहु कतहु, कभी दोकानदार एहन ए छै तब ने। सेंठो लगा दै छै ओकर दोकान जाओ कहि के ने। हँ, अबरी अहाँ चलू, बात के ठीके बुझि छै। गेल। तऽ यौ सब साथी सब, जाओ ओकर दोकान में, केक सब कथी कथी लेबै, ओ फ्री में सेंट मारि दै छै। हम कर लेबै। लिअ, हिसाब कर लिअ अहाँ। कते भए गेल? जोड़ि दै छी, फ्रूटी जूस। नहि, किछो नहि लेबै। एतनी के काम छै, एतनी के काम छै, नहि लेबै। भए गेल। हँ। लिअ, अहाँके हिसाब क्या देल। कते भेल? नहि भेल बेसी, 120 टका भेल। 120 भेलै ने? हम ऑनलाइन करि देब। तऽ नहि कोनो बात है, हमरा मोबाइलमे ई सेवा छै, बुझलियै ने? आ तुरंत मतलब छै स्कैन करू आ ऑनलाइन कए दियौ। ल। लिअ। 120 कहलियै ने? हँ। लिअ, देखू तऽ गेल। ए, अहाँ देबै तऽ नहि जेतै, सौंसे चलि गेल छै। लिअ तऽ हम जाइ छी। हेतै हेतै, लिअ लिअ, धन्यवाद, फेरसँ आयब। अपनेके बहुत बहुत बधाई अछि। बाप, ई बुढ़वा के कोन शौख लागि गेलै आइ चौ चौ खाइके, जते रौदमे हमरा परेशान परेशान उठा देने छै। आँय, भरा बर्तन धो, लोग बैठल छै सुकून से, हम धोबै छियै, माजै छियै, करै छियै। आब कखन हेतै तऽ देबै ओकरा खाइ लए, तब जेतै खेत। भौजी, चौचौ बनाबी तऽ हमरो देबही ने खाइ लए? हँ, देबो, चल ने, बनेबै तब ने खेबही। हम सबसँ बेसी खेबो। चल, एना एना हाथ बटा दे ने काममे, चल। हम सबसँ बेसी खेबै। हेतै हेतै, सबसँ बेसी तू ही खाया ले। पप्पा, लाइटर। कोना छै बुढ़वा गो? यो भैया कतऽ गेल यो? अते रौद में, अते रौद में हमरा सगरे करबा, ओकरा बोलाओ छाता लए के। कोना छी भैया गो? छाता लए के अतऽ ठाढ़ हो। लाइटर आ पप्पा कतऽ यो? सब आदमी खेबै, सब आदमी एहिठाम बैठ के एंजॉय करबै। आब बोलेतै तऽ पप्पा के। आइ बड मानदान करै छी बाबू, कलेजा ठंडा यऽ। कलेजा ठंडा यऽ, रौद में शौख लगल छै, हमरो कनी भूख लागि गेल यऽ, तें बनबै छी। हे, अरुआ ठले चौ चौ खाइ छलियै, सिझा कऽ कहियो ने खेलियै बाबू। यौ, एकटा सिखल दियौ ने कनी, नहि निकलै छै। सबसँ नीक हमर दियोरे छै, कामो करै छै कनी। हमहूँ लगुआ छी ने। हँ, अहीं नहाइत रहतै, भागि जाइ छै। अहाँ तऽ भागि जाइ छी काम करिते करिते। नीक लगैया ई ऋण के खाय ला? यौ, नीक तऽ लगै छै ई एहिमे। एक दिन अपने हाथ से बना देतियै, सुंदर सुंदर हाथ से बाबू, हम चाटि चाटि के ने खेतियै। खेबै आइ चाटि चाटि के, रहू ने। नहीं आबू, अरे कटुआ दे भाभी, असगरे हरान होइ छै रौ। एहन गोर देह छै रे, ला अथी कनियो अथी नहि, शरम नहि होइ छौ? आँच कनि लग हे रौ। एकटा बकनेरा रहो से जनरेटरा कतऽ छौ रे? ओकरो बोलाबऽ। बोलबी ने, ओहो एक बोला ने कर से खेतै। बोलिए। कहियो रे। कोना छी जनरेटर भैया गो? हेबो अपन। नहि भेल। अखनी आँच नहि पजारलियै तऽ एकरा लोल में ततारि देबै हम जेना। खेबो नहि करबो, खेबो नहि करबो, ए, हम देखू खेबो केना नहि करै छै करबो। बौआ, देखू। बुद्धि देखू केहन छै। ए, तुरन्ते भए जाइ छै, तुरन्ते। हमरा वाला मसाला कमे दे। हाँ, भिने भिने बनेबै, अहाँ वाला में मसाला कमे देब। सबटा देने जइयो शीशा। बाबू गो। छै। गेलै छोड़ा शोर करे। हे राम खेलना। पजरा एकरा सब उघारिया झाँकि। ए, रौद में बुढ़वा के की की मन लगै छै से। राम खेलना रे। खास कए के नहि। की बोल छी? यो बुआ, गामे खोल दे गमीज एकरा। के लहालो। जो ने ओ ने ठंडा में जो ने नहि भेल कनिया। होइ छै, होइ छै। पकाइते छियै बाबू। कते तू पत्थर का खीर रान्हा लगला, नहि सिझे होइ छै। चा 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 चा। अरे, ई नहि खाइ छै धिया पुता, जाओ। नहि गो, चा चा। हँ, चौ चौ छियै, हमरा भूख लागि गेलै ने। मुँगे खेतमे रहियै ने, एके बेर एक मुट्ठी खेलियै, भूख तहन ने ओहिमे के नहि भेल। हमरा मसाला नहि दे। तोरा मसले नहि, चौ चौओ नहि भेटतौ। कथी लए कना गेली? कथी लए बाबू कनबै छै? हे, तोरी बनबै छै हमरा खाली, तोरा आओर काठा की लेबै? अते लए लिअ तऽ हुआँ खेबै हमरो आरके। अरे, पप्पा, अथी भए बहुते गेल। छै, देखते ने कते लेने छियै, बहुते छै। ओ बहुते तऽ हमही खा जेबै से रहै तऽ पहिले ऑर्डर देना चाही ने। आओर ऑर्डर नहि, ऑर्डर। वएह कहलियौ, ओ कथी छियै? ई मसाला छियै। आ ओ उजरे उजरे ओ कथी छियै? कोन उजरा उजरा? हे उ। लच्छे लच्छा। ई हाँ? ई चौ चौ छियै, नहि चिन्है छै? हे, ओ मसालामे ओ की छियै, नारियल तेल? उजरा उजरा नारियल तेल नहि छियै, ई घिउ छियै। चौ चौ पका के तब दै छै ओहिमे। बाप रे, बड़का कंपनी छै, घीओ दै छै ओहिमे। हाँ। जो ने ओना छाहरिमे। अले छता पकड़। छता नहि पकड़बै। पकड़ न, रौद लगतौ। हे, तेरी के रौद लगे या नहि लग। अरे पकड़ दे बुआ रे भाभी के। नमस्कार भौजी, एलै तऽ इहो सब खिबै छै अपनो। कते डबल उमर भए गेलो, कहियो खेना रही बाबा गो? ओहि अंगना में खाली मर्दन टा छलो, जनी जाइत सब भेंट रहो। खाइ धैन छी। धैन राम खेलना है ओकरा पा के एहन सुंदर भौजाइ। आ हम ही नहि रहिते तऽ राम खेलना कतऽ से आबि छियै? हे कन्या। हमरा कन्या अधिक से दिहा, भूख लगल छै। हेतै। बड़ी सबसे जोर। बेसी अहीं के देबै। हँ, पानिमे कऽ धए देल ह, केना करबह? तब ने ओ पकतै। जो ने रे, एहिठाम की लए जेबही? लए जायके बात नहि छै, आब सब कोइ सब काम करलकै। ए, चप्पल आब खोलि बाबू जाना मरतै, कुल्हाड़ा आनि सँ। देतै। चप्पल खोल लेबै चूल्हा लगल से, केहन बात बोलै छै? हाँ, खोल लिया उ। जल्दी बना। लोग नहीं निकल। ई मे धए देलकै है सब बंधाली सब। हइ छै, सीखल छियै, सब दिना खेने छियै ने अपन बाप मायके घरमे। कहने रहियै एकेटा लिअ, हमरा खाली कते टका लगल हेतै? नहि लगलै बेसी, कनिये लगलै। इएह टा खेतै से कि सब आदमी खेबै? तू तऽ खाइते रहै छह कखनी, तऽ हमर कोनो बात।